भेलै, ओ दुखबा हमरा भेलै, ओ कनिया नैहरा गेलै, दुखबा हमरा भेलै। आ चुलहिनी पैछ दैया, कनिया हमर एतै कहिया। आ चुलहिनी पैछ दैया, कनिया हमर एतै कहिया। ओ चुनाव भैया छहो। के मनसुखा तू रे? हाँ भैया हम। के बात? आ अपने से चुली निपै छ, भौजी नहि एलै? रे कहाँ एलै, दुर्गा पूजा में जे गेलो खोइछ भरे ले से अखन तक नहीं एलै बुझी। अब वो नैरा में की करे बैस के, नहीं करे से नहीं जाए। बुझक आहो बियाह कऽ के कोन फायदा जे कुमार के जिंदगी जिए छो। की कहै छ बौआ, जब मौगिए ओहन भऽ गेलै तऽ ओकरा के समझेतै? कहिया भैया? अरे परसू गेल छलै मामी एतऽ। हाँ। हाँ, तोरे ससुरा के बगल में हमर मामी बसै छै। हाँ, चकला बेलापुर। तऽ अबै छलियै ने तऽ हम भौजी के देखलियै छल। भौजी के देखली रे? की करै छलै रे, बाज ना। की करै छलै आ सुनबहक ने तऽ तोरा पैर तले छै ने जमीन खसक जेतौ। पैर तर से जमीन घसक जेतै रे? क्यों ने एहन बात है से रे? आँय? सुन ला चाहै छहक? हाँ रे, कह ना, कह ना। तोरा सुन। हमर नैना गे बुटका, जल्दी से चढ़ ले भरि पेट। तू नहीं जे चढ़बी भरि पेट तऽ घर जे लऽ कऽ चलि जेबो तऽ फेर से बेमिया लगबे, फेर तोरा लऽ कऽ भागऽ पड़त हमरा बाद। आँय, ताहि दुआरे भरि पेट चढ़ ले। देखियौ तोरा बेटी के रखने छी तबे हम, तू चढ़, तू फ्री भी कऽ चढ़। तोरा बेटी के हम ढील ताकि दै छी तबे, माथा में ढील फैल गेल तोरा नहीं होय ताकल तऽ हमही ताकि दै छियौ। नैना, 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 नैना। मेरी रानी। अरे तोरी बहन, ई तऽ भौजी छलखिन। ये भौजी। मने से खा बौआ। हाँ हाँ, की हाल समाचार है ये? ठीक है, ठीक है, एकदम नीक। ये नीक है नी, ये कतऽ आयल छलियै? बस मामी एतऽ आयल छलियै। मामी ओतऽ? हाँ, हमर बगले में ई गांव में मामी रहै छथिन ना। हमरे गांव के बगल में या? हाँ, हाँ, हमरे बड़की नैहरा मामी। के बगल में अहाँके मामी के घर या? हाँ, हाँ। ये भौजी, नैहरा में अहाँ बकरी चरा रहल छियै। बकरी, बकरी, गे गे ये एक नंबर के चुगला है। अगर एकरा कहबै कि हाँ हम बकरी चरबै छी तऽ जाकऽ हमर सासुर में हमर सैया के कहि देतै। कथी कहिए, कथी कहिए? ना बे, हम बकरी कहाँ चरबै छी, उ दोसर कोई के बकरी है, गेल है कनी मोर मैदान तऽ हमरा देखो, करके देखो, कनी खेल नहीं खेला, खेल नहीं खेला, बड़ा खिलाड़ छी यहाँ, बड़ा खिलाड़। झूठ किया बोले से? कहे ना कि हमरे बकरी या। बकरी तऽ हाँ हमरे है, लेकिन अहाँ केकरो कहबै न, बुझला? ए अहाँ के बाबू के क्रिया नहीं केकरो कहबै, हाँ बुझला? हमर बाबू तऽ मरल है, हमरा बाबू के शपथ किया दै छियै? देखियौ ने केना नहि कहै छियै। आ भौजी। हाँ। नहि कहबै, बाबू नहि। के देलियै, केकरो नहि आहा। कहबै। नहि, नहि, की नहि। कहै छै बाबू, की कहै छियै बौआ? हमरा सासुर में कनिको मन नहीं लगैत रहैया, नैहर में हमरा बड्ड मन लगै है। नैहर में जे रहै छियै ने तऽ खाइ छियै, दिन भर खेलाइ छी, दोसर दोसर अंगना में घुमि कऽ, खाने दोसर अंगना, खाने ओकर, खाने ओकर, खाने ओकर अंगना, सबके अंगना अंगना बौआइली, आ तकर बाद गाछी वृक्षी में चलि एली घुमा फिरा बकरी चरबा, ओहिने मन लागल रहै है। केना के दिन बीतै है पते नहि चले। हाँ, हाँ, सासुर में जे- केना के दिन बीतै है। सासुर में जे रहै छियै तऽ काम करू, काज करू, अंगना घर, फेर ओते के घोघ तानि कऽ रहू, हे ओना के हे मुँह नहि देखाबू, देख लेत उ देख लेत, बज्जर खस हरदम घोघ तानि रहा। तै दुआरे उदाने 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 चलै छै, नहै छै नैहरा में, तै दुआरे। ये, नैहर में तऽ- अहाँके पता ये भैया वहाँ पे बर्तन माजे, अंगना बहारे है, अहाँके कनिको शरम नहि लागैया? माजे दियौ। मर्द हो के बर्तन माजे है, अंगना बहारे, खाना बनबै, बाप रे चूल्ही जे फूकै छलै एकर फूक एकर पूरा मुंह काला भऽ गेलै। तो हम के करे, तो अपन काम करते ना, हमरा नहीं निक लगे काम सब करे में। ये। रहते अपन करते, हमरा तो नैहरे में निक लागे है, नैहरे में मन लगे है कि अपन खुला घूमे छी, कोई नहीं रोकनार कोई नहीं टोकनार, कते निक लगे। नैना बुड़का के साथे भर भर दिन रहे छी, बड़ निक लगे है बौआ। हैं? ये भौजी एक बात बताओ, जब यह बात अहाँ सोचलिए कि नैहरे में रहे के छै तो बियाह कथी लग गेलिए? बियाह? हाँ। लाइसेंस दुआरे, ताकि एक बेर लाइसेंस बन जेते ना तो कतौ हम जा सकै छी, कोई रोकनाहार नहीं। बाप रे बाप रे, जाय दे, बड़ा खेलाड़ भौजी है, बड़ा खेलाड़ है, ये केना बौआ कहे। ये, हाँ। ये हमरा घर चलो ना, कुछ नाश्ता पानी क लेब। मामी हमरा खिया देलकै हन, ये बहुते नीक बौआ, खुआ देलकै। ये हमरा घर चलू ना। नहीं नहीं, हम आयब कहियो तो भेंट कऽ लेब। ये बौआ बुझ केना छरपटा के भए गेल, हम कुछ गलत कहि देलियै की? अरो तोरी बॉय, मौगिया हमरा साथे एते बड़का चलकबाजी केलक। हाँ। हे देखा, एहि मौगी के हम फोन करै छलहुँ तऽ ई मौगी कहै छलै कि हम अखन नहि आयब, हमरा बाप के मन खराब यऽ। आ ई ओतऽ जाके देखा की काम कर रहल यऽ। हैं, 239 रुपया के चार्ज हमसे कराती है आ नैरा में जाके मौगी बकरी चराती है। कहलहुँ कि बियाह के बाद बेटी जते सासुर रहै छै ओते नीक रहै छै, और अहाँ तऽ 1-2 महीना से अहाँके देखै छी, कहै छी अहाँके ओतऽ सासुर से आदमी सब खिसियाइ नहि है एते दिन जे छै, ओ भी पर्व त्योहार के दिन छै। नहि भौजी, ससुर जी तऽ छथुन नहि, और साउस गेल छै सिमरिया हमर मास करऽ। आ दूल्हा तऽ या ने, ओकरा खाना पीना फेर के बना के दैत हेतै? बना ले खा ले के कथी बोले, हमरा नैहर में कनी नीक लगे, मोन लगे, हमर हमर घूमे फिरे बुझियौ, ना ताहि दुआरे कनी नीक लगे। केहन खचरी अहीं सबसँ छै। मिलऽ चलि जाइ छी, अहीं के भाई अबै तऽ कनी हंसी मजाक कर लै छी नहि, तऽ नीक लगे है। अकेला बना के खाइत हैत आ अहाँ एता, ओ भी ठंडा के मौसम आबि गेलै, आब काम पर से आबैत हेतै तहन। भाग लकड़ी कहीं के नहि दन, खाली ठंडा के मौसम से बसुरता रहे। अहाँ जकाँ नहि छी हम, हमरा जते मर्दबा से दूर रहै छै ओते नीक रहैया। ओ तऽ मतलब कहै छै कि जे मतलब भाय वाला नीक लागे की? हे केहन छी अहाँ बेशर्मी, केहन छी बा लकड़ी कहीं के नहीं तो। बकरिए चराबैत रहू कहलहुँ की अते पर भाय से बियाह किया नहीं दूर जाओ कऽ लेलहुँ? अहाँ। अते पर रह जइतो तऽ भाय से बियाह करे तऽ फेर अहाँ की आइले हमरा गाँव में, तऽ हम अपने भाय से कर लेती। बुझियौ तऽ हम सब थोड़े, हम सब नहीं, तऽ भौजी, है। सासुर में छियै, अहाँ बुझियौ पड़ोसन के दिन छोड़ि कऽ आ उ भी दुल्हा के छोड़ि कऽ। हमरा नहीं मन करे, देखबे तऽ करै छै, एक डेढ़ महीना 2 महीना भऽ गेल, लेकिन जायके मन नहीं करे है, एको बेर नहीं मन नहीं उठा जाय ला। हमरा सबके तऽ दुल्हा एक दिन ला जाइ छियै तऽ तते बात कहै छै आ चट्टे जे फोन पर फोन के बुझियौ कि हमरा सबके गैरो पड़ि जाय कि जल्दी चलि आ। हमरा जे फोन करते हम बहाना लगा दै छी कि बाबू के मन खराब है, यो न कोनो कोनो काम है, किया कि हमरा जायके मन नहीं ना। ये हाँ। तऽ सब दिन लागै छै एते पर खुट्टा गाड़ि कऽ बाबूजी के दुआरि निपत रहबै। हमरा रह दो तऽ सब दिन रहि जेबै, खाली एक बेर लाइसेंस बनि गेलै ने ओकरा नाम से, बस भऽ गेलै। गदा गदा, यानी कि मतलब खाली लाइसेंस बनाबे ला अहाँ बियाह केलियै, यानी हाँ। सासुर बसे ला बियाह नहि केलियै? नहीं हमरा मतलब आबै। बुझियौ कहै छै जे आइ काल्हि के तऽ फैशने समझि लेलकै, बियाह के तऽ खेले समझि लेलकै, यानी कि कहै छै कि मांग में सिंदूर हमरा लाइसेंस बनि गेल। बुझियौ एहनो एहनो कहीं आदमी भेलै तऽ हमरा सबके देखू। और वो नहीं तो हम धियो पुता नहीं होई देबै। ते बियाह कैला खेलके ई कहली तऽ लाइसेंस ला। केला बुझियौ कहै छै एहनो एहनो कहीं आदमी भेलै हन, आ बियाह कहै छै कि हम लाइसेंस ला केलियै हन, आ कहै छै जे बालो बच्चा नहि हे देब। बाल बच्चा जे भऽ जेतै तऽ कतौ भी जायब तऽ दू दू गो झुनझुना के साथ में लऽ के बजेब तऽ जायब हम। हाँ, तऽ यानी कि सब दिन अहाँ की जवाने छौरी बन के बौएबै, आँय? और नहि तऽ की। ससुराल जा रहे हैं बौकलाने जा रहे हैं, जहिना सुनलियै मौगी जाके नहिरा में बकरी चरबै है तै घंटे से हमरा तऽ अपने तरवा के लहर मगज तक चढ़ि गेल। आँय, बुझियौ तऽ ई नहिरा में जाके बकरी चरेतै आ तऽ हमरा की भऽ रहल यऽ से ओहि मौगी के एको रत्ती पता छै? आँय, ओकर बाप केहन बेठुल्ला छै, ई दुर्गा पूजा में बिदागरी करा के लऽ गेल, कहलकै कि खोइछ भरतै आ सोझे अहाँके हम फेर विदा कऽ के हम दऽ जायब, आ से देखब 1.5-2 महीना पूरे वाला है दुर्गा पूजा के, आ से देखक अखन तक एलै, अखन ते जाइ छियै आ ओहि ससुरबा बेठुल्ला के 10टा बात नहि कहलियै तकर बाद हमरो नाम चुनालाल नहि। कखन हमर बेटी गेल हन बकरी लऽ के से अभी तक नहि एलै हन, आ गाँव घरमे देखै छियै सब बकरी आबि गेलै आ हमर बेटी की करै छै से नहि कहि, बाप रौ बाप अखन तक नहि आयल हन। बाप रे एते राति भऽ जेतै तब औतै, राति पड़ि जेतै तब। बाबू राति में हम किया आबै, चलि एलियै। हाँ, चलि एलियै बकरी चरा कऽ, बैठ के बैठ। सब कखन एलै, तू अखन किया एली? बाबू हम कहलियै भरि पेट चरा छै तब जेबै ना, फेर राति में डिडिया जेतै तऽ कतऽ से लाबि कऽ देतै? तऽ बाद में भैया मच्छर कते काटती, एतऽ तऽ घूरो लगा देलही, तऽ बाद में कतऽ घूरा लगा देती? बुझ हम घूरा किया लगेबै? आँय किया घूरा लगेबै? आ कुड़ी तुटी कटल है या? नहीं। नहीं कटल है? भुखले छै भैंस। बुझ। जाके काटि देक मशीन में आ दऽ देक सानी आ उसनल दाना छै। अच्छा कोई बात नहीं बाबू, हम कुटी काटि के सानी पानी सबटा लगा देबै, ठीक छै? गोबर सब नाइते के छिटका है के छै। तू चिंता किया करै छै, हम गोबरो उठा लेबै आ कुटियो काटि लेबै, माल जाल के सानियो लगा देबै, बुझलह? आ जाइ छै तू रहतै बच्चा ठीक छलह। छै, ठीक छै। हां। हाँ, कुट्टी किया ने काटबे बाप के देहरी पर, अरे गोबर किया ने उठेबा बाप के देहरी पर, बकरी किया ने चरबै ले जेबे, भैंसियो है तो मर्दाबा जकाँ बैठ जिया भैंसी पर, भैंसियो चरा सकै छै। बकरी के केहन बात करै छी, बकरी हम चरेबै बा, केहन बात करै छी अहाँ यौ? गे एक नंबर के तू खेलाइ छै, एक नंबर के खेलाइ छै। हाँ, हमरा से की करारी कऽ के ओतऽ से आयल छली आ नैहरा में आबि के तू इएह काम करै छै? हम नैहरा में आबि के की करै छी यौ? आँय? 239 का रिचार्ज कराबाती है तोरी बहनी, महीने महीने 239 का रिचार्ज हम करबै। आ नैहरा में आके नहीरा में जाके मौगी बकरी चराती है। करै छियै? नहीरा में जाके मौगी बकरी चराती है। नहीरा में जाके मौगी बाबू बकरी चराती है। पकड़ा ना। यह तुम काम करती है, यह काम करती है। 239 का रिचार्ज हम महीने महीने कराए आ तुम नहरा में आकर तुम बकरी चराओगे, भैंसी चराओगे, कहाँ? हाँ, गोबर उठाओगे, बर्तन माजोगे, हाँ? नहीं, हम कहाँ काम धंधा करते? फाट सोचे सगार दे फोड़ देंगे खेते हम। नहीं, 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 सगार दे फोड़ देंगे फाट। अब क्या बाजेगा हारा संग ससुरबा नहीं तक, हाँ? ए, ना, क्या की कर बाजै छियै यौ? क्या करारी करके आप लाए थे बेटी के यहाँ पे? क्या करारी करके हम ले जा रहे हैं? दुर्गा पूजा में खोज मारेगा आ सोचे हम दे जाएंगे फिर। तो काम हो गया, क्या रख लिए है दुर्गा पूजा बीत गया, करवा चौथ बीत गया, अब कहिएगा कि छठो दिवाली आ छठो बीतने दीजिए, तकर बाद हम विदा कर देंगे। हाँ। हम सही में कहेंगे। हाँ हाँ, निक वाला बात है। छठ के परात भने चल अबे हम। हाँ हाँ, तू छठ के परात अभी तो छठ में तू अपना ओ तक के घाट पर छिटा लो जेते, हाँ। के लो जेते? हाँ। हाँ, हम ल जेबै। हाँ। हाँ, दिवाली में जे दिया बाती जे बारते के बारते हम बारबै। बात कर छा तू नैरा में दिया बाती करबे गे? नैरा में निक लगे थे दुआरे। आ किया सासुर में तोरा की भऽ गेलौ? मुची कथी के मारि देने हो? एक नंबर के तू खलारि छै। ए, ई की बाजै छी मामियो? ई की बाजै छी? खलारि छै? बाप बुझै छियै यौ? सोझे पानि देंगे हम। हम के पानि दे। हमरा की बुझै छियै यौ? बेसी तुम की नहीं झाड़िए। सीधा भाई के पानि दे नीचा से ऊपर। हमरा क्या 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 समझते हैं? आप क्या समझते क्या समझते हैं? आप क्या जल्दी समझते हैं? पकड़ के सोझे दाब देंगे हम। आपको सब पहले दाब देंगे। केहन सारा बात हम करै छी, दिखाते केहन हैं। बात करै छी? बाबू के हमर गाल फाड़ देंगे आपको, क्या बुझ रहे हैं? देख देख देख, क्या ये हमरा बुझ कल को गाल फाड़ दे। ये हमरा गाल फाड़े वाला गए जमिया के गाल फाड़ता है। भोका ओकर के पेट में गई। मार दे। अखन तो मार दे। पगला पगला गेली। मार देबै हम। सनै गेली की यौ? आँय, सनै गेली अहाँ? सब सदै गेलै नवाल। तोरा बाप का मार के श्राद्ध कहिए के आब हम जा ए, आके मार के सलाद को दबते। देख ले, ए, बेटी मौसमात बन कम से जाएगी। कम तू हाँ तो साथ बेटी मौसमात बन जाएगी हमको मार। दोसर को देबै शादी हो ला देखो। देख, हम बुझाइ छलियै मौगिया के यारबा भतरबा है नैरा में, ताहि दुआरे चले ई चले। की बाजै छियै नवाल? हमरा ई सब की पता बाजै चलि छियै गेल। यौ? है सीधा बेटा पानि देंगे। हमरा ए, तोहर के श्राप देखना। देख मौगी, बाप के चैदा ले। कथी? नहीं तो सोझे बड़का बड़की कऽ देबो अखन। नहीं जाने के क्या फट जाना है। बड़का बड़की कऽ देबो हम। बात बजै छै बाबू। चैता ले। शांत रह ना। आँय, हमरा बेटा मानत हम छोड़ देबै नमान के। कहिला बुझै छै, उसो नहि गेल है, दूटा बात बड़ अखना से बेसी हम सनकल छी। गोर लगै छै, दूटा बात। हमरा औरी बता। हट, मार मर्डर कर देंगे हम, सबका मर्डर कर देंगे हम। नहीं बाजा कुछ। लहास गिरा देंगे सासुर में, लहास गिरा देंगे। नहीं, जा मुर्गी गई, तू की की करे छी तो सबटा हमरा पता है गई। कथी पता? सबटा पता है, कोनो हमरा नहीं पता है। के कहलै अहाँके? हमरा सब बात कहलक मनसुखा। गम्या गम्या, केहन बजर खसुआ कर फुटा है बुझता। ओकरा बाप क्रिया देले से एकरा सबटा बात कहि देलकै। आय, आनी के ओकरा लेल बाप बनि गेलै। आय, को त गए गए, हमर भैयारी लगते पितिया काका के बेटा है गए, पितिया काका के बेटा है, तें हमरा कहलकै सबटा बात। तू के बुझै छी? हाय, तो दोसर बात पर चलते हैं, दोसर बात पर। हाँ। तो राइट से देते हैं। पहले पहले एगो बात हमरा कहू, हम बियाह कौन सुखे के लिए, कौन हिनके सुखे के लिए हम बियाह से हम कहते हैं कि हम अपना सुखे के लिए ना? ये तो आप अपने सुखे किए हैं। अब तो काम था क्या मंगा लिए। खुलि जाइ छलै। फिर खुला या चाहे जे हो। गलती भेल सरकार, जाओ बात करू। हम जे बियाह के लिए अपना सुखने के लिए, हाँ। हाँ, तो हम ओतऽ अपने दुख काटि रहल छी आ ई अपन सुख लऽ रहल छथिन। हाँ, तो हम मरबै तऽ औतै ने हमर बेटी, मरैत रहबै तऽ। तऽ मरै छथिन, मरै तऽ छथिन। तबियत खराब छलै बेसी, उठल नहि होइ छलै। अरे अंदर में शर्ट नहीं बात निकले, करे दे बाहर हमरा। करू। तोरा बाप से बात शर्ट कर। बाहर रहत तऽ दू बीता नंबर लागब। हमरा शर्ट बाहर नहीं रहे के। एक नंबर के सरकार बंद गानि में मर्दबा फंस के भऽ गेल। रखबै शर्ट के। की चाहै छथिन? बेटी के जिंदगी भरि रखथिन न तऽ कथी हम किया रखिए रखथिन। जिंदगी भरि? हम किया रखिए जिंदगी भरि? नहीं रखथिन तऽ कहत तऽ हम तलाक दऽ दै छी। बाबू, ई की बाजै छी? बाबू, हाँ। हमर बात सुन तू, बात सुन। देखो, एहि मर्दबा से जते मुंह लगेबा ओते बात बढ़ेते। दसैँ तऽ बीत गेलै, आँय, हाँ। करबो चौथ भऽ गेलै, आब छोड़ि दे, जाय दे हमरा। दिवाली छठि अपन सासुरे में करबै। देख जे केहन घिनौना। हाँ, छठक बाद चलि जइहे। देखै नहि छै केहन घिनौना। फेर एतऽ के काम हमर मन करतै? तऽ वएह छल कि छठि के बाद जायब, लेकिन घिनौना घिनाबऽ छलै तऽ बेरी बेरी। आँय, तऽ हमरा छठि नहि ने हेतै? एतऽ के केना हाल? हाँ, तऽ छठि करबाइए, हम चलते हैं। ए, नहीं नहीं हम नहीं, नहीं केहन बात? हम ए, चलते ना, हैं। नहीं नहीं बात है। छठ नहीं, दिवाली सबटा घर आते मना लीजिए। नहीं। नहीं, नहीं, नहीं नहीं, हम जा रहे हैं। जो चलै छी नहीं, हम। नहीं। अरे कब जाइएगा? अभी। कब जाइएगा? अभी। अभी का अभी कर हमरा चलै साथे छी। तो अच्छा, चलै छी। चल हमरा साथे। चलै छी तऽ। अब बापो मर जेतो तैयो नहीं तोरा हम ओतऽ हे, जाबे। मरे। हे, ई की नहीं, नहीं, मरे अहाँके बाप। हम तो भगवान से दुआ मनबै छियै कि हरा शंख कहिया हमर ससुरबा मर। हे। अहाँके भाई के कहिया बाप मरे भाई। फिर देखी, फिर देखी, देखी केहन बात बाजे हमरा। बाबू, एहन बात। बोला मुँह लगाबै हमर छै। बाप तऽ मरले गेलै चित्रा के झटक में। अब की मरते? अब अब कथी मरते? बाप काल हुआ। बाबू, गोर लगै छै, जाय दे, छोड़ दे, नहि एकरा से मुँह लगाबै, देखै छै ठीक केहन। छै, जो तू जे है कमे से। गोर लगै छै, कम से कम गोर तऽ लागू। है एहने हरा संग के गोर लागब? गोर लगै छी? नीके रहू। चलै छियै। ठीक जाइ छै। छै बाबू, नीके से रह, हम बकरी चरा लिअ, आब बैग लैके है, चलू घरे। चल चुपचाप, बैग तक नहीं लेके कौन के मौगी, चल। हाँ, देख लिए दर्शक बंधु, अपने सब देख लिए। आइ आइयो बेटी के शादी भेले, अब सासुर बसते कि नैरा में हटो गाड़ी रहते? आइ सब कहियो त अरे स्या के घर में रहते न यो कि बापे के देरी निपते हर हमेशा। अब बुझियो 239 के रिचार्ज हम महीने महीने करबाबै छलहुँ, आ ई देखियो नैरा में आबि के बकरी मौगी चरबै छलै। ई कोनो नीक केदा भेलै यौ? नीक केदा भेलै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती ई मौगी केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? चल गे मौगी।